गोल बाजार वाली, ओ गोल बाजार वाली, ए आइ पूरा बाड़ी तेम देलियै ये। आराम से साग बुनि दे के है आ दुनू प्राणी हरियर हरियर साग खेबै है। बड़ प्यास लागल, जल्दी से पानि पियाउ तऽ। केना चिचियाइ छै? हँ, एक गिलास पानि पियाउ ने, बड़ प्यास लागल है। ली, अपने से चला के पानि पी लियौ। लोटा कल पर चल जाओ, अपने से चला के पानि पी लियौ। हेलो बा, केना खिसिया गेलियै हैं? कोनो बात? हाँ सुन, अहाँके सब दिन हंसै वाला आदमी है, केना खिसियाइ छै हमर प्राण प्यारी है? बैठू, हम अहाँके समझाबै छी, बैठू। कैला कैला रूसल छी अहाँ? हैं? कथी भेल, बाजू ने। 4 दिन से जे कहै छी मेकअप के सामान सठि गेल छै, केला नहि सुनै छी अहाँ? अरे बा, एतबीटा बात ला हम मुँह फुला के बैठल छी हैं? औ ओते चिकन फक फक गोर अहाँ छी हैं? आ देखियौ तऽ, अरे केकरा से हमर कनिया खराब छै हैं? 4 गाँव में हम अहाँके नाम चले है। ओ स्नो पाउडर लगा के झुठुओ के डंडी फोड़ सब निकलि जाइ छै मुँह में, या फोका भए जाइ छै। ओ जब नीक सामान होइ छै से नहि हेतै ने। हम मेकअप कर रहल छी तऽ हमरा चाही ने, जेना अहाँ खाना खाइ छियै तेने मेकअप चाही हमरा। ए हो देव, एतबीटा बात ले अहाँ रुसल छी हैं? कनि एनी ना ताकू तऽ, देखी तऽ, बाप रे बाप, एते चिकन बिना मेकअप के अहाँ लगै छी हैं? आ झुठुओ के मेकअप ले। सुनू ने, चल ने, बड़ भूख लागल है, बड़ काम के लिए मालूम है, चल चल कनि खाना पिया है। नहि जेबै हम खाना नहि देब, हमरा मेकअप चाहबे करी। झुठुओ के चिन्ह से कहीं बैठ गेल के। चल, बड़ भूख लागल है। कहै छी ने हमरा मेकअप चाहबे करी, 4 दिन से कहै छी, नहि सुनै छियै? नहि मानबै? नहि। नहि मानबै? नहि मानबै। मान जाओ ना। हम कहली ने नहि मानबै। ए होतै, सुन ने, चलू ने, कनि खाना बना है। खाना पकेने नहि छियै, हमरा मेकअप चाहबे करी, स्नो पाउडर चाहबे करी। खाना नहि पकेने छियै? ना। तऽ कथी भेल तऽ हैं? चलू ने, दुनू के मिलके पका लेबै। अच्छा चल चल चल। नहि नहि, हमरा आनि देबै मेकअप के सामान तब हम चल जायब नैहर। झूठुआ के खाली नैहर नैहर के हमरा डरबैत रहे एक। कैला जेबै नैहर है? चलू खाना पका। कहै छी ने हमरा चाहबे करी मेकअप, नहि देबै तऽ हम जाइ छी नैहर। ए, सुनू ना, ओ सीलिंग फैन के झुल लेते, पंखो बने घुस। कथी करै छी अहाँ? जाइ छी हम नैहर। ए मान जाउ ने, कैला अहाँ बेकार के जिद धरेने छी हैं? नैहर जाके की हेतै? हम कीन देबै ने अहाँके। कहै छी तऽ नहि कीन दै छी तऽ हम जेबै आब नैहर, नहि रहबै। प्लीज मान जाउ। कहली ने हम जेबै। नहि जाउ ने। नहि, हम जेबे करबै। नहि मानबै अहाँ? नहि जेबै हम। नहि मानबै अहाँ? नहि जेबै हम। पक्का नहि मानबै? पक्का हम जेबै। 1 2 3 नहि मानबै? 1 2 3 हम जेबै। ठीक है, चलू हमरो कपड़ा धरू हैं आ दुनू प्राणी वही ले 10 दिन बैठ के खेबै ससुरारि में। लिअ चलू हम। अहाँ केना जेबै? अहाँ जेबै तऽ हम नहि जेबै? हम ओहिना से करब। अहाँ किछु भैया। अरे ससुरारि में बैठ के खेबै ने। नहि, नहि जा पड़तै। केना नहि जेबै? हमहूँ जेबै, चलू। नहि जा पड़ै, अहाँके माँ कैसे दैया? दैया नहि छै तऽ हम ओहि ले ससुरारि में खेबै, हमर ससुर खिएतै हमरा। तऽ हम नहि जेबै। नहि जेबै? नहि जेबै। हैं? नहि जेबै। कथी? नहि जेबै। अहाँ जेबै तऽ हम नहि जेबै। सच्चे नहि जेबै? नहि जेबै। तो हम किया जाबै? हमहूँ तऽ इएह चाहै छी कि नहि चाहै हैं? सुन ने, तो यो रुसले है, मान जाओ है। आब कीन दे, पक्का कीन दे। आइ खेप जे नहि कीन देबै ने, हम चल जायब, पक्का चल जायब। हे, कोन सार नहि कीनते? ओ हम कीने के देब की अहाँके हैं? नहि नहि नहि, हमरा अहाँ पर विश्वास नहि छै ने। कीन देबै ने? पक्का कीन पक्का। देबै? पक्का है। अब चलू ने, खाना बनबै जाए दुनू के मिलके, बड़ भूख लागल है। चल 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 चल। हाँ चलू, खाना बना के आगे हैं, कनि मीठगर खाना बना, बढ़िया है बना। हे भगवान, बड़ी मुश्किल से मना ले। कते खिसिया रहल छलै तऽ छोट मोट ई स्नो पाउडर सब ले आ खानो नहि बनेतै। ठीक खुश लाग आके खानो बनेतै हैं, मीठ मीठ खाना खिएतै आ हम आराम से बैठ के खेबै।